नमस्कार, प्रणाम, सुस्वागत अछि कार्यक्रम मैथिली म्यूजिक हंगामा में। कार्यक्रम के आज में बैसने संपूर्ण श्रोता सबके सबसे पहिले पवित्र हृदय बिंदु से अहाँ सबके स्वागत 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 अभिनंदन करै छी। हम छी अहाँ सबके आवाजक मित्र होस्ट एंड दोस्त पिंकी मेहता। हमर आवाज अहाँ सब घर दुआर आंगन में सुनाबै लेल साथ दऽ रहल छथि कंट्रोल रूम से हंसि हंसि के हैंडसम हैंडसम ब्रो जकर नाम छै टंका भट्टराई जी, और अहाँ सब सुनिके साथ दऽ रहल छी पूर्ण आशा और विश्वास रहल अछि। और कार्यक्रम के आस में बैसने संपूर्ण संपूर्ण श्रोता सबके फेर से स्वागत अभिनंदन करै छी। और सबसे पहिले कहै चाहै छी जे जतेक केओ पुराना श्रोता छै तिनका संपूर्ण के कार्यक्रम के फॉर्मेट के बारे में पते हैत, मुदा जतेक केओ नया श्रोता छियै अखनी भखरे ट्यून के लिए और तऽ सुनि रहल छै अहाँ सब विराटनगर चर्चित रेडियो रेडियो स्टार 93.2 मेगाहर्ट्ज और कार्यक्रम के नाम छी मैथिली म्यूजिक हंगामा। प्रत्येक सोम दिन इएह टाइम इएह समय में आवल करैत अछि 4 बजे से लेकर 5 बजे तक। और ई प्रोग्राम में प्रत्येक सोम दिन नया अनुहार यानी कि टीवी रहते तो हम सब एकदम की कहब खोल के दिखाती, हनुमान रहते चीर के दिखाती, खीरा रहते काट के दिखा देती। और ई कार्यक्रम में एकदम नया फेस आवल करते हैं, एकदम डायरेक्टर, एक्टर, एक्ट्रेस, सिंगर, मी कहबै तऽ कलाकार सब एक पर एक अपन अपन कहबै तऽ मन में लागल गप सब बातचीत सब एहिठाम निखारैत अछि। से स्टूडियो रहल अछि रेडियो स्टार 93.2 मेगाहर्ट्ज। अहाँ सब हमरा सबके पूर्वांचल के आसपास से 93.2 मेगाहर्ट्ज से सुनि सकै छी, मुदा अहाँ सब पूर्वांचल राजधानी के कोनो कोना में छै, अहाँ सब देश विजय विदेश कतौ भी हमरा सबके साथ जुड़ै के लेल हमरा सबके वेबसाइट रहल अछि रेडियो स्टार के www.radiostar.com.np में लॉगिन करके संसार के कोनो कोना से अहाँ सब सुनि के हमरा साथ दऽ सकै छियै। जेना करके हमरा सबके फोन करैके लेल हमरा सबके फोन नंबर रहल 0 21 50 24 53 021 50 24 53 में अहाँ सब फोन करके हमरा सबसँ जुड़ि सकै छियै। और सबसँ पहिने जतेक केओ के आज बर्थडे पड़ल अछि तिनका सम्पूर्ण के हैप्पी बर्थडे टू यू कहै चाहै छी। अहाँ जी 1000 साल हर साल के दिन हुए 50,000 many many happy returns of today कहै चाहै छी। जतेक केओ आज यात्रा कर रहल छै तिनका सम्पूर्ण के शुभ यात्रा कहै चाहै छी। जतेक के एग्जाम पड़ल छै तिनका सम्पूर्ण के बेस्ट ऑफ लक कहै चाहै छी। और जतेक केओ एकदम दूर तिनका सम्पूर्ण के I miss you सेहो कहै चाहै छी। और इंतजार के घड़ी खत्म करल चाहै छी, बेसी हम नहि बचि के आजू हमरा सबके गेस्ट रहल अछि और के छथि, कतऽ के छथि, की सब करनाइ छथि, हुनकर काम सब हुनके मुखारबिंदु सुनबै, जिनकर नाम छथि राजू चौधरी। और राजू चौधरी सर जी, जकर मतलब श्री राजू चौधरी सर जी सेहो कहबै तऽ हेतै। और एकदम विराटनगरमे अतेक दिनसँ रहि कऽ एकदम दिग्गज जकर काम सब एक पर एक अगर सुपर डुपर हिट भेल अछि, अवार्ड मिलल काम सब अछि, तऽ हम हुनका स्वागत करै छी। और राजू सर जी, अपने के रेडियो स्टार 93.2 मेगाहर्ट्ज में स्वागत अछि, स्वागत अछि। धन्यवाद रिंकी जी, यहाँ के और यहाँ के रेडियो स्टार संपूर्ण परिवार के। जी तऽ आज रेडियो स्टार में आयल छी अहाँ, तऽ की कहू, अहाँके जते प्रशंसा करब ओते कम हैत। एक तऽ अहाँ अपने आप में बहुत की कहब डायरेक्टर, एक्टर, हीरो हीरोइन से कम नहि छी। डायरेक्टरे जकर नाम छथि और कलाकार सबके खड़ा करै छी एक पर एक। तऽ अहाँ आइ रेडियो स्टार में आयल छी, केहन लगल अछि से कहियौ। हम आइ बहुत खुशी छी और ई खुशी कारण छी दर्शक श्रोतागण के माया ममता और आशीर्वाद, हम बहुत खुश छी आइ। जी तब अहाँ तऽ बहुते बहुते कहबै तऽ एकदम ऑडियो वीडियो करै छी, एडिट मिक्सिंग सब करै छी, तऽ बहुते बहुते स्टूडियो देखने हेबै, तऽ हमरा सबके आइ रेडियो स्टार में आबि कऽ केहन अनुभव भऽ रहल अछि अहाँके? जतेक भी स्टूडियो गेलियै काठमाडौँ के जे एफ एम सब साल इंटरव्यू देने छलियै, ताहि सबसँ आइ हमरा बहुत फील भेल जे आइ मैथिली भूमिमे बनल स्टार एफ एम मे इंटरव्यू दए रहल छी। और अतऽ तक आबैके हमर अक्सर सिंगल नहि छै, हमर पूरा टीमके मेहनतसँ हम आइ अतऽ तक पहुँचली। छिन्नमस्ता फिल्म्सके एकटा टीम छै, cameraman Yagya Parajuli, dance director Muskan और बहुते बहुते Ramesh Majhi, makeup man, lightman Ganesh, सबैके पूरा टीमके अथक प्रयासके कारण हम आइ अतऽ तक पहुँचली। र सम्पूर्ण दर्शक मायाके माया, श्रोतागणके माया ममता पाइके अतऽ तक ताहिके लेल हम सम्पूर्ण श्रोता और दर्शक वृन्दके हम धन्यवाद देले चाहै छी। बहुत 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 धन्यवाद। और अहाँके मतलब परिचय हम लै लए चाहै छी, जेनाकि हमरा तऽ कनि मनि पता यऽ अहाँके अपन घर कतऽ अछि, कते सालसँ अहाँ ई लाइनमे शुरू करलियै और अहाँके प्रेरणा कतऽसँ भेटल डायरेक्शन करैके? सर्वप्रथम हम अपन परिचय दै लए चाहै छी। हमर नाम राजदेव चौधरी भेल खास करके, और हम राजू चौधरी से कहिके अपने प्रख्यात छी। लोग माया करके यही सब सनक व्यक्ति दर्शक श्रोता बन सब माया करके राजू कहे लगले, लेकिन हमर नाम छी राजदेव चौधरी। हमर घर सप्तरी, अखुनका हाल बोधे बरसाइन नगरपालिका वार्ड नंबर 3 भेल। और हम लगभग 41-42 साल से एहि लाइन में लगल छी, नाटक रंगमंच सबसे। और काठमांडू में जाके स्टडी करली, काठमांडू सब में पढ़ली हम, एक्टिंग डांसिंग डायरेक्शन पढ़ली। पढ़ला के बाद हम अब तक पहुँचल छी। जी, तऽ अहाँके ई लाइनमे जेनाकि हिन्दी भोजपुरीके तऽ एकटा अलग मार्केट छै ने, अहाँके मैथिली क्षेत्रमे और चौधरी हमरा सबके नेपाली ई सब बहुत एकटा कहू तऽ कल्चर अलग छै, एहोमे भेदभाव छुआछूत अखनितो छै। तकर बाद अहाँके हम बहुते लोक बहुत नीचाँ छी, तऽ अहाँके कतेक एहिमे साथ सहयोग भेटल अछि और कतेक संघर्ष करऽ पड़ल अछि अहाँके ई मैथिली क्षेत्रमे? एतऽ तक आबैके लेल बहुत बहुत किसिमके कठिनाइ भेलै हमराके। कतेक ठाम हीरोइन ले गेलियै तऽ गारि सुनलियै, बात सुनलियै, मारैयो लए दौड़लै। ते दुख सुख सहित आइ एतऽ तक पहुँचलियै। और कठिनाइ एतऽ तक भेल छै कि घर से भी निकालैके हमरा प्रयास करलक मैया बाबू जे एहन काम नहि करू, लेकिन हमर छोटे से सपना छलै एकटा एक्टिंगके कलाके और अपन कल्चर जोगाबैके अखुनतो हमर फुली प्रयास छै। और हम आन्दोलनमे छी कि जे हमर मैथिली कल्चर और मैथिलीमे जुड़ल थारू भी अगाडि बढ़े र और कहियो न हम पछा हटबै अपन कल्चर अगाडि बढ़ैके लेल से हम यहाँके अतैसँ प्रतिबद्धता छन आबै छी। जी, बहुत नीक, बहुत खूब एकदम अहाँके और गप सब लैके छै। मतलब हमरा सबके प्रोग्राम के रूल्स रहल अछि और अहाँके सुपर डुपर हिट एकदम अवार्ड मिलल, जेकि न मधेसी न पहाड़ी फिल्म शायद अहाँके अछि, तऽ ओहिमे अहाँ डायरेक्शन करने छी और गीत के बोल रहल अछि। मुस्कान में यहाँ के जादू कोनो छुपल, हजुर को माया पाए चाहिए, जे कि आवाज रहल सन्नू मंडल जी के और एहिमे अभिनय करने छै मनीषा केसी और कविता विजय कामत जी और कविता राजू चौधरी जी के बहुत बड़का भूमिका, जो अतेक नीक अतेक छोट समय में अतेक हिट भेला गाना, जे कि अखन तो भी मतलब कतौ डीजे साउंड में बजते हमरा सबके सुनय लेल कते नीक लगैत अछि। मुदा सरके तऽ पता हेतै जे कते डायरेक्शन करैमे घीच होइ छै ने। तऽ चलै छै अखनी एकदम कुल कुल मौसममे हट हट गीत। इस गीतके बाद पुनः हमरा के भेंट घाट गप सब बातचीत हेबे करतै। सुनते रहू सुनाब रेडियो स्टार 93.2 मेगाहर्ट्ज। मुस्कान में अहाँका जादू कोनो छुपल, मुस्कान में अहाँका जादू कोनो छुपल, दिल भऽ गेलै दीवाना जहिया सँ नैना लड़ल, दिल भऽ गेलै दीवाना जहिया सँ नैना लड़ल। हजुर को माया पाए चाहिँदैन कुनै महल, हजुर को माया पाए चाहिँदैन कुनै महल, नानो माया गर्नु सधैँ पुरा हुन्छ मेरो रहर। हमर मन के मंदिर में बसलहुँ अहीं प्रिय, ओ हमर मन के मंदिर में बसलहुँ अहीं प्रिय, तो रब नहीं संबंध अछि हम कसम, तो रब नहीं संबंध अछि हम कसम। सजना अहींक प्यार में डूबल रहै छी हम, सजना अहींक प्यार में डूबल रहै छी हम, छोड़ब संग नहि कहियो हमहूँ दै छी वचन, छोड़ब संग नहि कहियो हमहूँ दै छी वचन। बड़का दीवाना लगे लड़का कॉलेज के, बड़का दीवाना लगे लड़का कॉलेज के, बात ने जन की भेले एकर नॉलेज के, बात ने जन की भेले ये काख तर छीटा अहाँके हाथ में हसुआ, काख तर छीटा अहाँके हाथ में हसुआ। मन हो लगा दी कने प्रेम के कवछुआ, मन हो लगा दी कने प्रेम के कवछुआ। छेड़खानी नहीं करू अहाँ लोग अछि बात में, छेड़खानी नहीं करू अहाँ लोग अछि बात में, बड़ बदनामी होत गाम समाज में, बड़ बदनामी होत गाम समाज में। गीत संगीत के बाद पुनः स्वागत अभिनंदन करै छी। हम छी सबके आवाज में दोस्त एंड दोस्त पिंकी मेहता और अहाँ सब सुनके साथ रहल छी पूर्ण आशा विश्वास रहल छै। फिर से अहाँ सब फोन करे के लेल हमरा सब फोन नंबर रहल छै 0 21 50 24 53 0 2 1 5 0 2 4 5 3 0 2 1 5 0 2 4 5 में अहाँ सब फोन करके हमरा सब प्रत्यक्ष जुड़ सकै छियै। मन लागल गप सब बातचीत सब सेहो शेयर कऽ सकै छियै। सबसे बेसी इम्पोर्टेंट जेनाकि अखनी डायरेक्टर कहबै तऽ एकटा विराटनगरके दिग्गज हमरा सबके मासमे बैठल अछि, हुनका से कोनो क्वेश्चन अछि अहाँ सबके वीडियो ऑडियो सम्बन्धी तऽ अहाँ सेहो पूछि सकै छियै। तऽ जे जसनसँ गप सब हम आज कम बजब और बेसी हम सर के कोशली सब लायब तऽ बहुत कीमती समय प्रवाह नहि करके सर एहिना उपस्थित जनेलखिन, जकर नाम छथि श्री राजू चौधरी जी और हमर सबके स्टूडियोमे छथि। तऽ सर जेनाकि अहाँ बहुत वीडियो सब करै छियै तऽ जेनाकि अहाँके एहिमे ऑडियो फेर आवाज ककरो रहै छै, एहिमे वीडियो केओ करै छै, एडिट मिक्सिंग केओ करै छै, तऽ एहिमे केना केना पार्ट सबके अहाँ मिलबै छियै और कते मेहनत करऽ पड़ैत अछि तब एकटा गीत सफल होइ छै, ई कनि जानकारी करबै ने श्रोता सबके। बढ़िआँ वीडियो बनाबैके लेल सबसँ पहिने शब्दके जरूरत पड़ै छै, जकरा यहाँ सब लिरिक्स गीत कहै छियै। तऽ शब्द लिखैवला व्यक्ति कोइ दोसर रहै छै और शब्द अनुसारके संगीत करैवला व्यक्ति कोइ दोसर रहै छै और संगीत करि देलाके बाद संगीतके टाइमिंग बीटिंग देखाबैवला डांस डायरेक्टर रहै छै और डांस डायरेक्टरके थ्योरी व्यू के बुझैवला डायरेक्टर हम रहै छियै और हमर व्यू के प्रस्ट करैवला व्यक्ति कैमरामैन रहै छै, जे यज्ञ हमरा सबके टीममे काम करैए और डांस डायरेक्टर काम दर्पी सरदार मुस्कान करैए। तहिना क्वालिटी बढ़िआँ बनाबैके लेल लाइटमैनके जरूरी पड़ै छै, तऽ लाइटके काम हमरो सबके टीममे रमेश माझी करै छै। तऽ एहिना एहिना बहुत पार्ट सब छै, सब गोरेके संगम ग्रुप मिलके एकटा गीत बढ़िआँ बनै छै। जी बहुत बहुत अहाँके टीमके धन्यवाद। और एहि लए कऽ जे मतलब कहै छै ने जे नग और मासुक सम्बन्ध, ओना एकटा कैमरामैन और एकटा कहबै तऽ डायरेक्टरके मतलब सम्बन्ध रहै छै। अहाँ अपन मनमे किछु सोचबै, कतबो बढ़िआँ अहाँ डायरेक्शन करू, अगर अहाँके मतलब कैमरामैन ओ थीम्स नहि बुझत तब तऽ अहाँ अधूरा छियै। जी हाँ, बहुत नीक। और एहिना बातचीत करबे करब, जेनाकि अहाँ सर की कहै छै मैथिली समुदायके बात करबै, जेनाकि अहाँके भोजपुरी होइ छै, हिन्दी होइ छै, एहिमे अहाँके जागृत मतलब ओतेक फोकस नहि भए कऽ मैथिलीमे अहाँ केना कऽ फोकस करलियै, तऽ मतलब केना कऽ अहाँके उत्सुकता जागल मैथिलीके फोकस करैके लेल? पिंकी जी, हमर आंदोलन ई छै कि भोजपुरीके हटाबी और मैथिलीके अगाडि लाबी। हालांकि भोजपुरियो भी नेपालके चौथो भाषा छै, लेकिन भोजपुरीके जे छाड़ापन छै ने, एहि छाड़ापनके कम करैके वास्ते गीत संगीतके माध्यमसँ बढ़िआँ बनाबैके लेल हम और भोजपुरीके पाछा छोड़िके और मैथिलीके अगाडि बढ़ाबी से हमर चाहना छै। और देखैत देखैत लास्टमे भोजपुरी कोइ देखबे नहि करी, बिहार टाइपके जे बिहारी गीत होइ छै, इण्डियन गीत होइ छै भोजपुरी, जकरा कि अपन दीदी बहिन माय बाप एक परिवार साथमे बैठ कऽ नहि देख सकै छै, तकरा हटाबैके हमर आन्दोलन छै। और गीत सङ्गीतके माध्यमसँ बढ़िआँ मनोरञ्जन दी अपन मैथिली समाजके और मैथिली समाजके उत्थानो होकर गीत सङ्गीतके माध्यमसँ, से हमर चाहना अछि। जी बहुत नीक, बहुत बढ़िया अहाँके सोच और सफलता मिले से शुभकामना। और राजू सर जे जेनाकि अहाँके घर सप्तरी, तकर बाद अहाँ एहिठिना एकटा भाड़ा घरमे मतलब, आ तकर बाद अहाँके अपन ई क्षेत्रमे तऽ एकटा मतलब कहू तऽ प्रोड्यूसर बहुत कम मिलै छै, जकरा निर्माता हम अहाँ कहै छियै, तऽ अहाँके सपोर्ट करैवला आदमी कतेक भेटैए आ कतेक अहाँके मतलब अपन जीवन यापन करै सहज होइए, कतेक तकलीफ होइए, ई चीज कनि दर्शा दिअ ने। बहुत मुश्किल छलै पिंकी जी पहिने, लेकिन अखनी हमरा एहन मुश्किल नहि अछि। हमर एहि लाइनके 18 वर्षके पीरियड छी, हम 3-4 सालसँ लगभग प्रोफेशनल भए सकल छी। और दोसर डायरेक्टर के काम खोजै लेल शायद जाय लए पड़तै, लेकिन हमरा काम खोजै लेल जाय लए नहि पड़ै छै। और दर्शक श्रोता सब अतेक माया करने छै, निर्माता सब अतेक विश्वास करने छै से हमर अपन घरमे आबिके सर हमरा ई काम करि दिअ, ओकर एतेक लगानी छै ई छै। तऽ हमरा अखुनका लाइफमे पास्टमे बहुत दिक्कत छल, लेकिन अखुनका प्रेजेंट लाइफ हमर बहुत बढ़िआँ चलि रहल अछि और बहुत बढ़िआँसँ गीत सङ्गीतके माध्यमसँ दर्शकके मनोरञ्जन कराबै छी और निर्माताके भी सन्तुष्ट कराके अगाडि बढ़ि रहल छी। जस्ट 15-20 दिनके बाद हमर नया फिल्म आबि रहल अछि, जकर गीत सब यहाँ देखने हेबै, नथिया टूटल से यहाँ खटियामे, दिल के बाद दिल से कहि देलहुँ सनम। बहुत जल्दी रिलीज भए रहल अछि हमर मैथिली फिल्म औकात। और एहि मंच से, एहि एफ एम से हम दर्शक वृंद सबके अनुरोध करै छी जे हमर फिल्म माया करके देख देब और कमेंट लिख देब और आशीर्वाद सेहो भी देब मैथिली फिल्म औकात। जी, एहिमे कलाकार सब के सब रहल अछि आ कते लगानी में लागि रहल अछि और प्रोड्यूसर सब के सब रहल अछि, मतलब कब आबि रहल अछि अहाँके आ एकर स्ट्रीम मतलब छोट में थीम केहन रहल अछि से अहाँ एकटा रेडियो स्टार से श्रोता सब कनि जानकारी करा देतियै तऽ निमन रहतियै। हम सबसँ पहिने एहि फिल्मके निर्माताके बारेमे कहि रहल छी। एहि फिल्मके निर्माता अछि मालिक पंडित और राजकुमारी राजकुमारी सरदार, दुईटा बड़ निर्माता अछि। और अकर निर्देशक हम राजू राजदेव चौधरी भल, कैमरामैन यज्ञ पराजुली, तहिना नायकके रूपमे अछि धनराज चौधरी, सहनायकमे सबुरलाल सरदार, प्रमुख नायिकाके रूपमे मोनिका दाहाल, सेकेंड नायिका कौशल लीला चौधरी, और तहिना हास्य कलाकार सब गोविन्द्र मण्डल, सहनायक खलनायक रूपमे डी पी शास्त्री, सबीर आलम, एहिना व्यक्ति सब अछि। और एहि फिल्मके लगानी अखन तकमे प्रोडक्ट पोस्ट बाहेक 21-22 लाखके हाराहारी पुगल छै और 25 लाखके टारगेट छै। और अखन तक जतेक मैथिली फिल्म छै ताहिसँ अलग हटिके फिल्म ई फिल्म छै। और एहि फिल्मके कहानीके मेन उद्देश्य जे छै नेपाली समाज और जे मानव समाजमे कतबो एजुकेटेड भए जेतै, एकटा निचला वर्ग मतलब गरीब और धनिकमे डिस्टेंस रहबे करै, असमानता रहबे करै छै। एहि र छुआछुत जाति जनजाति बीचके जे डिस्टेंस छै ओहि डिस्टेंसके मिटाबैके लेल हम ई फिल्मके द्वारा एकटा जनचेतना जगाबै लेल चाहै छी। जी, बहुत नीक, बहुत खूब बात अहाँ कहलियै जे कि अखन तो हमरा सबके पहाड़ीके तऽ छोड़ियो दियै जे कनि मतलब हमरा सबके आ नेपाली तऽ हमसब नेपाल बसनिहार सब नेपालिए छी, कुछ हमरा सबके अखनी शिक्षित भऽ चुकल अछि। और हमरा सबके जेनाकि अहीं फिल्म एल्बम सब बनबैत रहै, जते अहाँके नेपालीमे कलाकार भेटैत हैत ओते मैथिली मधेसी समुदायसँ नहि भेटैत हैत। और ई चीजमे मतलब बहुत छोट वर्ग जकरा हमसब मानि आयल छी जमानासँ हमर पुरखा सब, तऽ से चीज अखनितो छथि। तऽ बहुत नीक काज करि रहल छियै जे अहाँ मतलब एकटा छुआछूत भेदभावके मतलब लोप करैवला काम, तऽ ई जल्दी अहाँके सक्सेस हुए से शुभकामना। आओर सब श्रोता सबके हमहूँ आग्रह करिते छी जे अहाँ सब फिल्म लागत जतऽ कतऽ तऽ अहाँ सब औकात फिल्म राजू सर जीके डायरेक्शनमे रहत, अहाँ सब ओहिठिना जरूर देखऽ जायब। और फेर से चलै छी अहाँके दोसर गीत डायरेक्शन करल और बोल के से हमर टेक्नीशियन भाइके था हैत, तऽ कहै लए चाहबनि जे अखन जतेक कोइ रेडियो 93.2 मेगा सुनि रहल छथिन हुनका सम्पूर्णके प्ले करै लए चाहै छी। कहबै तऽ अहाँके दोसर गीत और जे गीत डायरेक्शन करने छै खुद राजू चौधरी सर जी, तऽ और गप सब बातचीत सब लेबे करत। सुनि रहू सुनाउ रेडियो स्टार 93.2 मेगा। स्वर्ग सा सुंदर सपना सा प्यारा, अही हमर जीवन साथी जीवे के सहारा। हो स्वर्ग से सुंदर सपना सा प्यारा, अही हमर जीवन साथी जीवे के सहारा। आओ मिल के बांधे छियै प्रीत के बंधन, आओ मिल के बांधे छियै प्रीत के बंधन। अहाँ कसम, अहाँ कसम, अहाँ कसम, अहिके कसम। दिल का बात दिल सो, दिल का बात दिल सो, दिल का बात दिल सो कह दिलों हम यो सनम, यो सनम, यो सनम। मान लो हम अहाँ का, मान लो हम अहाँ का, मान लो हम अहाँ का, प्रेम का प्रियतम यो बलम, यो बलम, यो बलम। चलो मिता देसियो छोड़ परदेसियो, चलो मिता देसियो छोड़ परदेसियो, माय के समाद प्रिया के याद हमरा यो मिता बहुत गाम के याद, हमरा यो मिता बहुत गाम के याद। ओ चलू स्वागत अभिनंदन करै छी और अहाँ सब सुनि रहल छी बखार रेडियो ट्विन के लेल रेडियो स्टार 93.2 मेगाहर्ट्ज और हम छै सबके आवाज के होस्ट एंड दोस्त पिंकी मेहता और हमार आवाज कहाँ से घर आंगन सुनावल साथ दऽ रहल छी टंक भट्टराय जी और हमरा सबके मास अखनी र बैस रहल अछि कबते राजू चौधरी सर जी, कबते विराटनगर के दिग्गज और बहुतो कबते एल्बम फिल्म सब में डायरेक्शन करने अछि और जते भी गीत संगीत सब अखनी सुनले सब हुनके डायरेक्शन में छै और अते गीत सब छै जे मतलब की कहब 1 घंटा के प्रोग्राम में अगर एको मिनट के गीत बजेबै तबो सक्सेस नहीं हेतै, अते गीत छै त सर के और हम कते बड़ाई करब तते कम हैत। कहलहुँ तऽ टीवी रहतू देखा देते, हनुमान रहते चीर के देखा देते, खीरा रहते काटि के देखा देते, मुदा की करू बर्दाश्त करऽ पड़ैत अछि। तऽ फेर से चलै छी राजू सर दिसन, जेनाकि सर अहाँ जेना डायरेक्शन करैत रहै छियै तऽ ओहिसँ पहिले अहाँ रूममे घरमे दिमागमे कखनो तैयारी करै छियै तकर बाद मतलब एकरा एहन किसीमके फीलिंग दैतियै अहाँके कलाकार कते बुझि दैए और अपना आपके मतलब कते मेहनत करऽ पड़ै छै से अहाँके क्वालिटी निकालैमे, से चीज जानकारी पाबी ना। होमवर्क हम तऽ हमसब बहुत करै छी, हमर पूरा टीमे होमवर्क करैए, स्क्रिप्ट के हमसब बहुत डिस्कस करै छी और स्क्रिप्ट अनुसार कलाकारके ढालै छी जे केहन स्क्रिप्टके मांग छै एहि अनुसार कलाकारके समझाबै छी, समझेलाके बाद कलाकार बहुत बात नहि बुझि सकै छै तऽ हँसाके बजाके मायाके कहि सकरा सिखाबै छी और सिखेलाके बाद शूटिंग करै छी। जी जेना शूटिंग करऽ जाइ छियै स्पॉट पर तऽ भीड़ तऽ बहुत लागि जाला तऽ मेला आ तै मेला के केना के अहाँ सम्हारै छै, तै ने कलाकार सब जब घबरा जात हैत, लाज भए जात हैत जे केना करी ओते लोग के सामने में केना के, आ सबसे मेन ड्रेसअप मेकअप में ओहन चीज लाबै में अहाँके क्वालिटी कतेक अहाँके मुश्किल होइए, केना के सम्हालै छी माहौल के? बहुत मुश्किल होइ छै शूटिंग कहिते मात्र और मैथिली में तऽ अपनी नया मतलब भर्खर भर्खर गीत सब हिट भए रहल छै और भर्खर ट्रैक में छै मैथिली ट्रैक, ताहि कारण से बहुत भीड़ भए जाइ छै और भीड़के सम्हारैके लेल हमसब संगे स्पोर्ट भाइयो रहै छै और जब जाहि ठाममे शूटिंग होइ छै ओहि ठामके आदमी सब हमसबके बहुत हेल्प करै छै भीड़ हटाबैके लेल, भीड़ हटाइ छै और नया नया एकटा कलाकार रहै छै ओ तऽ नाचैए लेल बहुत मुश्किल करैत रहै छै, लेकिन तैयो भी हमसब बहुत सान्त्वना दए के सिखाबै छियै और पुरना कलाकार रहै छै तऽ ओ भीड़के देखै छै ओकरा आओर मजा आबै छै, नहि बढ़िआँसँ करै छै, नया रहै छै तऽ भीड़के देखते मतलब होपलेस भए जाइ छै। जी जी बहुत बढ़िआँ बहुत नीक, हमरो कुछ कुछ सीखै लए पाबै छी अहाँसँ। तऽ जी जसन सर अखनी अहाँके बहुत एहन नया नया गीत सब आयल अछि, एहन 2-4 टा गीत सब अहाँ अपन मुखार बिन्दुसँ कहतियै ताकि कतौ डीजे में जरूर सुनै छै, रेडियो में सुनै छै, मुदा ई गीत फलाँको गमने छै, तकर बाद ई डायरेक्शन करै छै, ओ पता नहि रहै छै। तऽ अहाँ अपन जेनाकि फर्स्ट अहाँ कतऽसँ शुरू करलियै, कोन गानासँ, कोन फिल्मसँ शुरुआत करलियै, से हम कनि जानकारी पाबी ने अहाँके फिल्मी लाइनके अहाँके। ओना स्टेजमे तऽ हम बहुत दिनसँ काम करै छलियै रंगमंचमे, आओर पर्दामे काम हमर फर्स्ट काम हमर अपने फिल्म छै हमर कनिया, और सेकेंड छै हमर दिल मोहनी, और थर्ड दिलू रानी, जे कि बाजारमे आबि सकल बहुत कारणसँ, प्राविधिक कारणसँ एहिना करिके। और अखनो जतेक भी गीत लगभग लगभग बाजि रहल अछि, बढ़िआँ बढ़िआँ गीत सब बहुत हमर परसेंटके गीत रहै छै। जेना अखन जस्टे हिट भेल, हिटमे आबि रहल गीत अछि नथिया टूटल से यहाँ खटियामे, और भऽ गेलै प्रेम यहाँके राजविराज से, राजविराजमे, तहिना बहुत गीत छै, अपना तऽ याद नहि आबि रहल। आ पल्सर में घुमौला अगर लहान बाजार है ना, आ नेपाली मैथिली एक पर एक अहाँके गीत सब है, आइटम सॉन्ग सब सेहो सब है अहाँके। एकदम कहबै तऽ जते दरपिया सब दारू पार्टी में बैठते सेहो मतलब एकदम नाचऽ लगी कहि जेना अहाँके गीत संगीत सब रहैया, आर ओहिना सीनो सब देने रहै छै जते। जस्टे हमर औकात फिल्म के आइटम सॉन्ग भेल छै चढ़ल जवानी हमरा मांगैए पानी, जे गीत गबने छै मुनसुन देव प्रिया और संगीत करने है शैलेंद्र पीकर जी। जी, एकटा तऽ अहाँ और जे अंजू यादव के आवाज में रहल अछि, की कहै छै जी, वो अही डायरेक्शन कर रहे छियै? जी जी जी। कथी कहै छै, चोली के ने हमरा बटन। जी, जहिया से 16 से 17 में गेली, टाइट भऽ गेलै हमर चोली। चलू, बहुत बढ़िया, बहुत नीक। हमहूँ जानकारी रखै छी कतौ कतौ, मुदा अहाँके गीते सब तते नीक रहैया ने, हाँ की कहू, जे हमरा रेडियोमे बजाबैके मन होइया। और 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 सिंगर के नहियो भेटत तऽ हमर बैक म्यूजिक सब जे जेना हैत सब अहीके गीत सबके अछि। धन्यवाद, धन्यवाद। और एहिना रेडियो स्टारमे हम बहुत एहन विज्ञापनो सब बनबै छी। चुनाव से लए कऽ 4टा इंडियामे बना कऽ देलहुँ, वार्ड कमिश्नरमे 3 गोटा जीतल, अबरी वार्ड अध्यक्षमे देल गेल देलहुँ तऽ ओहो जीत गेल। अखन जे ई भऽ रहल अछि इहोमे एहि सबके म्यूजिक से जा रहल अछि, डिमांड एकटा बढ़ल अछि, से हमहूँ कहै लए चाहै छी। आओर बहुते गीत सब अहाँ डायरेक्शन करने छी, तेनाहिते अहाँके जेनाकि कहबै तऽ फेरसँ हम बात जोड़ै लए चाहब, जेनाकि अहाँ फिल्म करैत रहै छियै सर, तऽ की कहै छै अहाँके स्क्रिप्ट एकटा मतलब केहन ठाममे जाइ छियै, केहन मूमेंटमे जाइ छियै, तब तब अहाँके एहन किसिमके लिखतियै, एहन किसिमके बनबैतियै तऽ अच्छा रहतै। तऽ ई प्रेरणा आओर ई माहौल केना कऽ अहाँके भेटैए, केना कऽ अहाँ ई चीजके मतलब उपलब्ध करै छियै, आ तब अहाँ मतलब एते तैयारी करि कऽ मतलब एकटा मार्केटमे जे दै छियै, बड़ा नीक लागै छै देखैमे, मुदा अहाँ केना कऽ ई चीज तैयारी करै छियै, केना कऽ अहाँके कतऽसँ ई चीज सब आबैत अछि? सबसँ पहिने की कहब सर पिंकी जी, हम एकटा स्टोरीके रिसर्चेमे लगल रहै छी, आओर अखन तक अखन तक तऽ हम अखन तक अपनाके नहि कहै छी जे हम फुल डायरेक्टर भए गेलियै। हम सीख रहल छियै आओर शायद हमर लाइफ सिखनाइएमे चलि जेतै। आओर अखुनका अपन समाजमे की चलि रहल छै, हम बनेलहा कहानी नहि लै छियै, जे समाजमे जएह घटना घटि रहल छै प्रायः हम ओहि घटनाके अगाडि बढ़ाबै छियै, आओर ओहिमे किछु किछु जे मसाला होइ छै, जे दर्शक जे 50 रुपैआ से 200 रुपैआ तीर हॉल भीतरमे जेतै तऽ ओकरा तऽ किछु मसाला चाही। पोखरिसँ माछ आनिके सीधे तेल बिना माछ पकाए खाइ लए देबै से केहन लगतै, आ तेल हालि तेलमे तरि कऽ देबै माछ तऽ केहन लगतै, से काम हम मात्रे करै छी। समाजेके घटल घटनाके हम किछु मर मसाला दए कऽ अगाडि बढ़ाबै छी। आओर स्क्रिप्ट लिखैके जेहन बात छै, स्क्रिप्ट लिखैके कारण लिखैके बादमे कहियो काल हमरा प्रोड्यूसरसँ झगड़ो भए जाइ छै। हमरा एकदम शान्त रूम चाही, आओर जे हमर पार्टनर रहै छै, जे कैमरामैन हमर व्यू देख सकै छै, एहि सबसँ हम डिस्कस करै छी। जो अपन रूममे जतऽ राइटिंग करै छी, हम बहुत आदमीके आबैयो नहि दै छी, एकदम शान्त शान्त वातावरणमे लिखै छी, जाहिके कारणसँ कोनो मिस नहि भए जाइ, भाषामे नहि मिस भए, आओर जे कहावत जे शायरी सब छै मैथिली का कहावत, तेहन तेहन चीज सब हम यूज करै छी। जेनाकि अहाँ एकटा लेखनीवला बात कहलियै, बड़ा नीक लागल। तऽ मैथिलीमे अहाँके कतेक गाढ़ो होइए, कतेक मतलब अहाँके केना कऽ ओ चीज आबैए, अहाँके मिलबैमे कतेक मतलब केहन किसिमके मोमेंटमे रहै छै तऽ अहाँके ओ चीज सब लेखनी सब याद आबैए, केना कऽ अहाँ निकालै छी ई सबके? हम छोट बच्चेसँ मैथिली समाजमे जनमल छी, हुरकल छी, ताहि कारणसँ ततेक बेसी गाढ़ो तऽ नहि है। आओर हमर खास पर्सनल मतलब जन्मके जे भाषा छै तऽ हमर थारू भाषा छी, प्रोफेशनल हमर मैथिली नहि छै, लेकिन तैयो भी थारू आओर मैथिली अखनो तक मिलेके रहल छै, ताहि कारणसँ भाषामे ततेक कठिनाइ हमरा नहि। जी और गप सब बातचीत सब लेबे करे और श्रोता बिंद सबके फैन एकदम मतलब कुल कुल मौसम में हट हट गीत संगीत और ई सुनैये के लागत हट जे कि के गोरी की मुरी मचारब एकदम हमरा एकदम बहुत नीक लागैया। जे गीत में अहाँके कहबै तऽ राजू चौधरी सर डायरेक्शन करने अछि और माया चहार ने एहिमे एक्टर रहल एहि गीत के अछि। राइटरो हमही छी, हम अपने से लिखने छी और ओकर लीड कलाकार भेल माया चहार और कौशल लीजा चौधरी और लक्ष्मण मंडल जनकपुर के। पूनम कर्ण लगायत के में रहल अछि। तऽ चल एखनी सुनल जाय गीत और गीत के बाद पुनः हमरा के भेंट घाट गप सप तऽ सुनैत रहू सुनाबैत रहू रेडियो स्टार 93.2 मेगाहर्ट्ज। के गोरकी मुरी मचरबो, के गोरकी मुरी मचरबो, के गोरकी मुरी मचरबो, भूत छुएबो आइ गे, किया छिनले हमर साइ गे तू। के गोरकी मुरी मचरबो, भूत छुएबो आइ गे, किया छिनले हमर साइ गे तू। के सौतिन खा पर फरबो, के सौतिन खा पर फरबो, के सौतिन खा पर फरबो, बरने मरबो आइ गे, कोना के छलै हमर साइ गे तू। के सौतिन पूर्णिमा का चानो सा सुंदर, पूर्णिमा का चानो सा सुंदर, आहा के चेहरा बड़ निक लगैया सजनी, आँखा के कजरा बड़ निक लगैया सजनी, आँखा के कजरा। चढ़ल जवानी हमर मांगैया पानी, कोरा में बैठा के करू मन मानी। यो चढ़ल जवानी हमर मांगैया पानी, कोरा में बैठा के करू मन मानी। दूर से नहीं हमरा ताकू यो, नहीं ताकू यो, नहीं ताकू यो। अब हमरे कोरा में, ए अब हमरे कोरा में, कनी देह से देह घनै उठल और हम सब नाचने हेबै और नाचे लायक गीते छै। तऽ जी जसन तसं जते अपने गीत सब सुनले या और आइकाल्हि एकदम डीजे सब सुनै छै मैथिली गीत सब सबको राजू सर जी के डायरेक्शन में रहल छथि। तऽ ओ स्वयं हमरा सबके रेडियो स्टार 93.2 मेगाहर्ट्ज के तरंग में छथि। तऽ आब हम एकदम समय बलवान होइत अछि, बहुत कम समय में बहुते बात समेटै के छै। तऽ हम चाहै छी राजू सर सन, राजू सर अहाँ अपन कीमती समय प्रवाह नहि करिके रेडियो में उपस्थित जना लिए। आ तकर बाद अहाँके केना काम सब आब नया नया की की सब रहल अछि, कोशली सब अपने श्रोता सबके जानकारी करा दियौ तऽ ठीक रहतौ। जस्ट एक हफ्ता के बाद 15 गते जी एहि मैथिली समाज में घटल घटना के लेके जे विदेश के ला आदमी के प्राय सुनै में आबै छै और देखियो में किछु किछु आबै छै जे विदेश के ला के घर परिवार में की समस्या पड़ै छै ने, तै विदेशिया के समस्या के लेके फिल्म बना रहल छै। दुईटा फिल्म के एके साथ सुमहूर्त भए रहल अछि। फर्स्ट फिल्म के नाम अछि सैया सऊदी कतार में मौगी मस्त, सैया सऊदी कतार में मौगी मस्त भतार में। बाप रे। और सेकेंड फिल्म भए रहल अछि हाफ डायरेक्टर बजट कम, जे अखुनका समाज में केहनो केहनो डायरेक्टर आबि कऽ कुछो से कुछो शूटिंग करि लेलक, ककरो पैसा लए के कलाकार बना देलक, ककरो किछो से किछो, और डायरेक्टर सब एहन आबै छै प्रोड्यूसर सबके फंसा दै छै। मैथिलीके फिल्म अगाडि की बढ़ेतै, उल्टिए फंसा दै छै, पैसा नहि दै कारण तऽ पैसा नहि मिललै ताहि कारणसँ। इएह सब सब समय घटनाके लए के हाफ डायरेक्टर फिल्म बनि रहल अछि। मने सबसे विदेश गेलहाके घर परिवारके समस्या देखाके सैया सऊदी कतारमे मौगी मस्त बतारमे के जनचेतनामूलक बढ़िआँ मैथिली फिल्म बनि रहल अछि 15 गते से। और नया गीत सबके की केना तैयारी रहल अछि से अहाँ जानकारी करा छै तऽ अच्छा रहतै। गीत संगीत मिक्स रहतै और सबके गीत भागवती मंडल गाबतै, सोनवी मंडल गाबतै से नहि कहिके नहि छै, मिक्स मिक्स गायक सब गाबि रहल छै। और संगीतोके जिम्मा मिक्स छै, शैलेन्द्र बिकल के भी छै और झंझारपुरके रोहित प्रमोद के भी छै और ऐसे के बालकृष्ण चौधरी के भी छै विराटनगर के और सूरज डिजिटल जे स्टूडियो छै विराटनगर तो सब करा रहल छै मिक्स। दुईटा गीत फिल्म मिला के यहाँ के 8टा 9टा गीत रिकॉर्ड भए रहल छै। जी बहुत बढ़िया, बहुत नीक, बहुत खूब। और लास्ट में अहाँ श्रोता से कुछ 2 लाइन कहै चाहै छी तऽ अहाँ कहि सकै छियै। सबसे पहिने स्टार एफएम के संपूर्ण परिवार के हम बहुत बहुत धन्यवाद दै छी और अगाडि बैठल टेक्नीशियन भाई के भी और पिंकी जी यहाँ के बहुत बहुत धन्यवाद दे रहल छी। और हमरा चिन्है वाला संपूर्ण दर्शक श्रोतागण के हम स्टार एफएम से प्रणाम करै छी और यहाँ के आशीर्वाद माया ममता हमरा सब दिन मिलैत रहे। और हमर सब कहियो किछु गलतियो भए जेतै तऽ यहाँ सब सलाह सुझाव हमरा दैते रहू। हम एहि मैथिली समाजके एकटा बेटा छी, भाइ छी, हमरा अपन भाइ अपन बेटा अपन समझके सब दिन माया ममता करिते रहब। यहाँ सबके आशीर्वादके हमरा हमेशा खाँचो रहतै से कहिके आइ अतऽ से हम विदा लै लए चाहै छी। जी बहुत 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 धन्यवाद अहाँके अपन कीमती समय के प्रवाह नहि करे कार्यक्रम में उपस्थित जना लिए। बहुत अहाँ बिजी, बहुत काम करे वाला आदमी, तिनका लेल बहुत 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 धन्यवाद। दल चाची हमारा आवाज कहाँ सब घर आंगन उसना बेल साथ देलक टेक्नीशियन भाई कबे त टंक भट्टराय जी के तिनका भी बहुत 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 धन्यवाद। अहाँ सब जतेक केओ श्रोता सुनके साली तिनका लेल बहुत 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 धन्यवाद देल चाहै छी। और हमरा सबके कहबै तऽ अहाँके टीम के और कहबै तऽ जतेक कोइ अहाँके एकदम गीत संगीत सब आबि रहल छै, फिल्म सब आबि रहल छै, तिनका सम्पूर्ण एक पैघ गाड़ी बढ़ाए दिन दुइ गुना राति चारि गुना एकदम उन्नति प्रगति हुए उत्तर उत्तर के हार्दिक कामना करै छी। राजू सर जी अहूँके बहुत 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 शुभकामना रेडियो स्टार 93.2 मेगा हर्ट्ज से। राजू कार्यक्रम से विदा भऽ रहल छी, मुदा काल्हि फेर साँझ के 6 बजे के न्यूज के बाद कार्यक्रम पूर्वांचल मैथिली चर्चा परिचर्चा में उपस्थित हेबे करब। सएह जानकारी के साथ विदा भऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, शुभ संध्या। लास्ट में एगो गीत छोड़े जे गीत के बोल रहल छी नथिया टूटल से खटिया पर, वह गीत में डायरेक्शन करने छै श्री राजू चौधरी सर जी से गीत सुन के अहाँ सब करू एंजॉय। विदा भऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, शुभ संध्या। नथिया टूटल सैया, नथिया टूटल सैया। नथिया टूटल सैया, नथिया टूटल सैया। हम पागल मैडम तोहर नथिया पर। अच्छा हम पागल मैडम तोहर नथिया पर, नथिया पर। नथिया टूटल सैया खटिया पर सैया, नथिया टूटल सैया खटिया पर। जान मारै छी बाली लगा क हरान करै छी होठमा लाली लगा क सब लड़का दीवाना तोहर अखिया पर, अखिया पर।